आइए माय, पसंद भऽ जेतै कि ने अपन बौआ? पसंद होइबे करतै कि हमर बेटी खराब है से नहीं पसंद? उहे ने कहलियै, आब बातचीत करी। हमर कहाँ अइलै एखन तक कोनो अथी लऽ कऽ, सामान लऽ कऽ? अतै आब, तू कैला अथी करै छ? होइबे करतै। ये माय, घर देखी आइले, मन में दुख दुख होय की ओ होतै तऽ नहीं होइबे होतै। करै छै। हम कहै छी, लेकिन खराब रहै कोनो तरह से खराब रहै से नहीं पसंद होतै। से तऽ कते देर से सब बातचीत कर लेनो देन देबै, सब चीज देबै, तब ओहिमे कोन अड़चन है? हे माय, ई सब सैत लै छियै आ चलू ने, सुनै छी कथी कथी बतियाइ है। चल चल। कुटुम जी। सब बात तऽ भइए गेलै। हाँ। के वीरेंद्र भैया? हाँ। लड़की हमरो पसंद है। हाँ। आ हमरा भैयो के पसंद हमरो है। पसंद। जा जा। ई कहल जाओ कि अपने सब कहिया आए, कहिया के टाइम मिलबै छी लड़का देखेला? हाँ हाँ, लड़को तऽ देखी पड़तै। तब एना करू ने कुटुम। जी। अखन तऽ हम ओ बात फाइनल नहि कहि सकै छी। अच्छा अच्छा। हमहूँ घर परिवार में बतियाइ छी एक बेर आ कहिया के डेट कहै छी कि कोन दिन जाय लागी, तऽ ओहि बुझि दिन ले हम जाओ, बुझि लेबै। अपने आ- फोन कऽ देबै कि हम आबि रहल छी हाँ, कहि हाँ। कऽ। ए तऽ एना कहि जाओ। हमरो इच्छा तऽ उहे है कि जते जल्दी कुटुमैती भऽ जेतै तऽ जेटा मूड़ी पर के भार हमरो दूर भऽ जाए। बुझल गेलै कुटुम? हाँ। ओ लड़का की देखतै? लड़का तऽ देखले देखल। हाँ। हाँ, नहीं तऽ कथी, अरे बा। देखियौ कुटुम। हाँ। कहै छी जेकरा जतऽ के लिखल रहै छी ओतऽ हो। हाँ, से तऽ सब लिखला हवा होइ छै। 25 गांव के अगुआ की भैया? हाँ। 25 गांव के अगुआ जे है से हमरा दरवाजा पर खा के बुझू न, लगभग हमरा बुझाइया 12 पसेरी चाउर से कम नहीं टूटल होतै। बेसी है। अगुआई में। अगुआई में। वाह। तो 25 गांव से आबित रहल तऽ 12 गो, 13 गो, 9 गो, 12 गो आ दाम व्यवस्था भेल। ओहि दुआरे अपने आयल जाओ। हमरा आ हमरा लड़की को 25 गांव में से एको गो गांव में के नहीं पसंद। ए। इहे बौआ पसंद भेला। हाँ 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 हाँ, हमर बौआ तऽ बड़ नीक है। हाँ। तऽ हमरा सबके आब विदा देल जाओ। हाँ, ठीक है। सब जी। हाँ, हमर कहनाम ई छला कि अपने सब अखन तऽ जेबे करबै। जी, जी, जी। आ हम साँझे में अपने के फोन कऽ दै छी। साँझे घर में में? साँझे में फोन कऽ दै तऽ भइए छी। गेलै। होते कहिया होते रहल तऽ छी? होते। हाँ हाँ। लेल चलल जाओ। होते, नमस्कार। नमस्कार। आउ आउ आउ। केना की भेली माई? आब अबै छै बात आमा बौआ। कथी भेल? ये भौजी, लड़की पसंद कऽ लेलकै लड़का वाला सब। पसंद भऽ गेलै? हाँ। ए बुझाइ वही घर में रिश्ता पक्का भऽ जेतै। ओकरा हाँ। लिखल है। आ लड़का के टाइम देलक कि नहि? हाँ, हमरा कहै छलै कि टाइम दै लागी, तऽ हम कहलियै अपना घर में सर सलाह करै छी, तकर बाद हम अहाँके कहि दै छी। ये बौआ, एहि सबमे देरी नहि करऽ पड़ी है। हाँ। टाइम कहलियै ने, मांगले छी कि नहि? हाँ, हाँ। तऽ साँझ में अखने फोन करियौ आ कहि दियौ जे हम साँझ अथी काल्हि भने काल्हि चलि जायब। काल्हि? काल्हि। हाँ, तऽ एहि सबमे देरी करब होइ है। हाँ, कहीं हाथ से बेहाथ भऽ गेल लड़का पर। हाँ। तो हम अखने उम्हर जाके हम फोन कऽ दै हाँ, छी। जाओ, जाओ। होतै, ठीक। नीके से बतियाए भन्ने रिश्ता पक्का भऽ गेलै माय नहि? चल चल लड़की। भैया। हाँ रे। कहलियो ह कई आदमी होतै नहीं होतै से व्यवस्था तऽ ओना 9-10 आदमी के हम कहने छियै। अच्छा अच्छा। आब ई कुटुम कई कोई अति नहीं अति, एकरा सबके कई कोई है रिलेशन में न है, तऽ ओ ओहि ढंग से केना करबै? एक बेर फोन कऽ के पूछे लेबै कि केना? नहि ओना कतौ बेचता है। ए। आ मेन बात है भैया, जब ये जे फोन करबै ना हाँ। तो कहती कुटुम बड़ कमजोर। ए, सही बात, सही बात। आ कमजोरी अपन नहीं देखावे के है भैया। हो भैया, आबे के ओना टाइम भ गेलै, बुझलो ह? ठीक है, लाना। रे अथी ओ पानी उनी सब है। सब सब ठीक हौ? टन छै। गिलास? सब टन छै। चल, ठीक है। खाली वो कुर्सी कथी करू? अरे, कब बजे के समय है? ए जेहन से घड़ी में अथी उ सब अपने धरफड़ाइ छै। अरे, तू जो हमरा नहीं सिखैते तू कौन सा? हम तो फोन करके पूछती है कि कई आदमी अबै छियै। हे, तू तऽ भंडे फोड़ि देबे। अरे, तब तो भंडे फोड़ि देती रे। तोहर कामे सेहे रहै छौ भैया। कहियो न कमजोरी फील नहीं होबे के चाही कुटुम के जे ई एहन है। आ कुटुम छियो। या ए, प्रणाम कुटुम, प्रणाम। आल जाओ, आल जाओ, बैसल जाओ, बैसल जा। बस बस माय, बस बस। बैसल जा, बैसल जा। भैया, तू किनका चाय पानी के अथी करस? थमा थम थमा थम लेट न करा। कुटुम कोनो दिक्कत त आबे में नहीं भेलैया? नहीं नहीं कोनो दिक्कत नहीं भेलै। त कहल जाओ ने कुटुम। अपना ही कहबे कि लेकिन हम घर द्वार देख रहल छी बड़ी बढ़िया लाग रहल। आ भैया जा आ लेट भ रहल है। एल फैल बड़ नीक है। हां एल फैल है अंगना है। कोनो दिक्कत नहीं बुझाई घर। ले जा पहले चाय पियल जाओ। लू माई ताहले बुआ अच्छा ले ना नहीं ले ना ले ना। अच्छा भैया पर तू बैठा। अपने नहीं ले लिए तो हम भोरे रहली तीन भेल सर। कुटुम हां त कहल जाओ। अब हम बातो करू अपना ही कहबे लड़का के बारे में। लड़का के बारे में कहे छी भैया काहे के लागी अब तू ही कह लड़का के बारे में कि की केना है से बात। ओ लड़का के बारे में नहीं पूछू। नहीं पूछू नहीं पूछबे त केना हेतै? नहीं पूछू मतलब नहीं पूछी छी नहीं पूछू से नीक है। एते सुंदर सुशील है। चलो हां अच्छा यो लड़का के जे बात कैलिए अपने त अब हमरा नहीं रहाय। हमरे गांव में जे लाइन कटी है हां आ बीच चौराहा पर जे हमरा अपना भाई के जे ध दै छियै हां पूरा गांव ई जोत होय हमरा फाइए से होय छै। सब लाइन बंदे रहै छै। सब नहीं लाइन लाइन जे कट जाय छै आ तब जे खार क देबी ने बस कुटुम पूरे भरि गांव जो मरकारी त अपने सब देखने छियै। जी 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 मरकारी बुझलु मरकारी है। हां बुझलु मरकारी है सातो पत्ता मरकारी जका उ चकचकाई एकदम है से बात करै छी त लड़की देखबे केलिए जे हमरो लड़की कहली नहीं लड़का के आ लड़की के मेल पूरे भाई बहन जका दोनों के मुंह लगते। ओ कुटुम कहियो ने राम सीता के जोड़ी। जी जी हां उहे उहे बुझियो। हां लड़का के खासियत हां नहीं पूछू। केहनो केहनो पातर से पातर गाछी जे रहै छै छोट दन अथी मतलब गाछी वृक्ष के पानी पटेलक देखभाल कैलक सारा चीज। मतलब एके गो मोट भाषा में कहै छी कुटुम की पूरे घर के देखभाल लड़के करी। मेहनतिया मेहनतिया है लड़का होनहार है। अहाँ सब के बात से हमरा बुझाइया लड़का बहुत सुंदर सुशील आ कामदार है। हमरा 4 गो 5 गो भैंसी है जइया भैंसी के रखै छी ओये उहो रहल। अच्छा अच्छा देखभाल जय पोखरी में आय दूध दुहै छै दूध दुहै छै कुट्टी कट मतलब सारा काम काज। अरे जय पोखरी में भैंसी नहीं आय छी वही पोखरी में लड़की आय छै। काम से एते प्रेम था। हां एना नहीं कर देखी लड़का सर्वगुण संपन्न है। हां एहन my तोरा कतो ने भेटतो। जी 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 हम त कहै छी जी एक बेर लड़का के देखा देती हमरा है ना भैया ना जेना अपने कहलिए ने तेना आब हमर मन केना दिन भरल कि कखन देखू। तो सुनू ना हमर बौआ। हां अहाँ सब के तो कुछ होती ना मांग मांग के बात करै छी त उ भैया जाती त ठीक छलैया। देखियो कुटुम। हां आ मांग के बात कैलिए। हां त हमरा ओना सब चीज है। हां जी भैया हमरा देखबो करै छी कोनो चीज से कमी नहीं कमी नहीं है। मुदा लड़के के शौक है एगो हां कार एके गो कार लड़का के एगो कार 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 भागले छोड़ बाकी सामान त अपना हेबे करी कथी के कमी है। हां एगो कार आ ओहे बराती के खर्च 15-17 लाख रुपया बस। हां ओतबे। हां नहीं नहीं वैसे बेसी आ अहाँ के जे है से खुशी होत तो लड़की के मंगटिका दे देबै सोना के 8 आना के 8 आना के मन होत एक भर के हां है ना दे देबै। हां हां होते अभी इच्छा त नहीं ने रोक सकते। हां वो अहाँ के इच्छा है तो सक पलंगरी कुर्सी ई सब त जनरल भ गेल। वही रीति रिवाज लड़की के शादी ब्याह में उ सब फर्नीचर तर्नीचर हां भाड़ा बर्तन सब वही में वही में तो कह वाला बात मतलब मांग भेल 15 से 17 लाख रुपया आ एगो लड़के के लागी वो मांग कहां के लिए तो बराती के खर्च। हां बराती के खर्च मांग खाली लड़का के भेल कि एगो कार कार आ बराती खर्च 17 लाख रुपया जी बराती के बेसी न है मांग कन के मांग है। हां आ लड़का हिसाब से कहलिए लड़का हिसाब से कहलिए लड़का के जे देखबै ना त मन करे देखते के देखते रह जाओ। तो सुनल जाओ ना अपने सब लड़का के देखाल जाओ तकर बाद हमहूँ सब भैया सुन कऽ अथी देरी नहीं करा, लड़का के लेने आबा। हमहूँ सब अपना में बात विचार कऽ लै छियै। हाँ। एकदम लड़का के ले हां हां लाबा। हे बौआ, एहन घर बर नहीं भेटत, जल्दी से रिश्ता पक्का कर लू, दान दहेज तो दिएबे करते। हम तो पहिने बच्चे- लड़का देख। हाँ हाँ, कहाँ एलै लड़का? आ लड़का आ भैया बजाल जाओ। हाँ, आबा। हमरो सबके जाए के है। लड़का कहाँ है तो? लड़का लड़का या है। आ अब अब बैठ बुआ, बैठ बुआ, बैठ। भौजी इहे छै लड़का। जी देखियो, एहन लड़का खोजलो से नहीं मिलत, काली नहीं सेम बुझियो मरकरी। अरे मरकरी के नहीं देखियो आ लड़का के देखियो सेम। ए लड़का बेगर बदलले टोकले केकरो नहीं, केकरो नहीं ठोके, केकरो नहीं बजा। एकटा बात तो सही कहलिए, जी एहन लड़का खोजलो से नहीं भेटत। जी नहीं मिलत, नहीं मिलत। हाँ ई बात तो सही कहलिए। लेकिन एगो बात अहाँ गलत बोललिए। जी कहा जाओ गलत ई बोललिए, मरकरी उज्जर होइ छै, अच्छा। लेकिन अहाँ के बौआ कारी हब। काग जका कारी, बुझलिए? सुनू अहाँ सब, एहन करिकवा लड़का जोड़े जे अपना ननद के बियाह कराब, ओइसँ बढ़िया कौआ जोड़े बियाह कऽ देब, लेकिन एहन जोड़े नहीं करब। उठियो चलू। यो जेना अहाँ बजै छलै मरकरी मरकरी, बौकलो जका जे रहैत अहाँके लड़का तऽ बियाह शादी करती, बुझली कि नहीं? आ यही कौआ पर अहाँके चारि चक्का चाही, गाड़ी कार कार चाही। आ 17-18 लाख रुपया मांग दिए बराती के खर्च। आ, कार छोड़ दियो, कार छोड़ दे, कार हम किन लेबै, कार हम किन लेबै, कहा जाए सुनो जाओ, कार हम किन लेबै। कार छोड़ू मोटरसाइकिले पर आओ। साइकिल तो देबे न करू, मोटरसाइकिल ना तोड़ देबो। यो कार कथी छोड़ू, हम तऽ कहै छी भौजी एहि लड़का के छोड़ू, बुझली? जिंदगी बर्बाद करक हमर हाँ। ननद के, जे कौआ जोड़े बियाह कऽ दिए। हाँ। की की करा चल अहाँ जे कहै छली ना जे भैंसिया जोड़े नहाय पोखरी में, हाँ। ई भैंसी जोड़े नहीं नहाय तऽ भैंसिया आदमी भऽ कऽ तऽ कथी गाय जोड़े नहाय? हाँ। आँय? आ यही लड़का के एतऽ से ओतऽ चढ़ा कऽ बढ़ा कऽ बजै छलियै। मोछ बताओ फेर फेर के हमरा लग बतियाइ छल, बुझाइ छलै जेना कि बाप रे हवे में अहाँ उधिया रहल छी। यौ नहीं जे देखती लड़का के तऽ फंसि जेती अहाँ आदमी हाँ, के। बाप रे संजोग बख्श देख लेलियै लड़का के। हम तऽ कहलियै बिना देखले रिश्ता पक्का करै छी, लेकिन बाप रे बाप कहियो ने बिना देखले लड़का पास पसंद करे के चाही, बुझलियै कि नहि? एहने एहने में लड़की वाला सब ठका जाइ छै। अहीं सन आदमी सब के कारण से ना लड़की वाला ठका जाय, दुख के घड़ी आ चल जाइ, बुझलियै कि नहि? चलू रुक जाओ, रुक जाओ, कौआ नहीं ना, रुक जाओ, कौआ नहीं ना। रुक रे, ए ए माताजी, ए माताजी। भैया फिर हमर बियाह नहीं होती हो। रे से ये भैंसी दारे नहीं ना हो, हां सार जो बियाह करबे साल 25 गो गांव के त जाय से भोज खा के गेल, आप काय गो गांव के भोज करबे बे? ए असगरवा हम खाए के लिए आ तू ही दे करो कोई करो एकर साल के हमरा बुते नहीं होतो। जीवन में तोहर बियाह न होतो, जीवन में सब सारी साफ कर, साफ कर। बियाह कर या कहाँ दुनी ठेक फुसला के साल के हम लबै छी अगुआ कि बियाह भ जतै, साल के बियाह भ जतै, एकरा से छोट छोट के बियाह भ के धिया पुता भऽ गेलै। ई सार कुबर ठेला, ई सार भैंसियो से बेसी कारी ही कहतै, एकरा दुने के बियाह करतै। हम तऽ कहली ई तऽ मुर्गा फंसल, एकर शौक देखबे फैशन। तऽ आब छोड़।